दऽ रे दिए बाप एहि लड़का छौ नेंगरिया पिलुआ ओ फसत ना मौगी जे कहे से कर ना आइ काल्हि मौगी के जमाना है जेहे कहे से हम कह कोठा लटा कर। लपेले छी ई चदरा धऽ दिए नहिरा में पक्का कहै छै जे फर्श पोछैत पोछैत दिन जाइ छलैया हमरा आ नौकर चाकर सब किछु आ एतऽ एलियै तऽ ई टुटली मरैयामे हमर जीवन चलल जाइए मनसाके तऽ कहै छियै एकर खाना भऽ गेलै हे आँय? खाना तऽ बनाइए देली ओ तऽ सब दिनके काज छै तऽ करबे करबै आ खेबे करब अहाँ बौएबे आ ई जे करब। कनि फाटल है तकरा आँय? सुइया धागा लऽ ए। के केना सी दै छै घेर दै छै जिंदगी भर उहे तऽ ई 7 सालमे कैली आरो की कैली बाप रे बा कनि फाटल चीज रहतै आ ओकरा सी देतै तऽ जिंदगी भर इहे करतै घर के लोग काम काज नहि करे है आ ये बियाह हुआ वाला रहे तऽ कहिए ईंटा गिरैले छियै की दोनी हैं कोठा वाला घर बनबै तऽ की भऽ गेल अरे ईंटा वाला के पाइ देने छियै बुझलियै लेकिन ओ भट्ठा में कनि पानी भऽ गेलै हन तें एतने जाम झूठ बाजू जते पच सके बुझली आब हमर माय सब दिन फोन पर पूछै छै आगे ने हमर माँ कहलकौ कि बियाह के बेर तऽ हल्ला कि घर घर ठनतै घर ठनतै की भेलौ हैं की ओकरा जवाब दिए हम तऽ घर कोनो है नहि रहै लए आँय झोपड़ी मरैया में रहू ने तऽ झोपड़ी है तऽ कथी भऽ गेलै झोपड़ी में लोक नहि रहै है आँय एते दूर के लोक टोला पड़ोसक लोक तऽ सब झोपड़िए में रहै केना पाइ दिन लऽ के कटै? करबै की लोग घर दुआर बना के ओहिमे सुख विलास करै छै नीक खैलक पीलक पहिरलक ओढ़लक वएह साथे जाइ छी अरे तऽ इहो घर में नीक जकाँ रहू आ नीक जकाँ खाउ आ पेरहू ओढ़ू आ बस घूमू कथी है दुनिया एहि में? घर में तऽ कथी भऽ गेलै आँ? एतबा पथार सुखावला हमरा सेहनता लगैत रहैया पथार सुखाबे के एते बड़का फील्ड है कतौ अपना घर में धऽ दियै नहिरा में छलियै तऽ हमरा कोठा पर दोसर अबै छलै गहूम आ चाउर पसारे कोठा पर पथार सुखाबे ला एकरा महल बना दिए महल कोठा बना के घर बना दिए ना जखनी देखा घर में आवे तखनी खाली कोठा एतबे के घर गिन बना गुथ दिए के पाइ कमैहे मनसा कि तोर पेट भरि जाओ आ तोहर नरेटी तक दारू तारी मिल जाओ बस ओतबे कमा आर कथी चाही जीवन में आर आरो कथी किछो चाही नहि करऽ के हमरा झोपड़िए में सुकून भेट रहल है तोरा भेटै छौ हमरा हाँ। नहि भेटै तो तोरा नहीं भेटे तो तू चल जो नहीं रहा हमरा नहीं आ बाप भेटैया। माय के देहरी न पिए नहीं रखे ना, आ चलि फर्श पर जेबो। पलस्तर पर अथी पोछा मारत रही है शौक से हंता तऽ होबे नहि करै छी मनसा के शौक से कथी शौक से शौक सिहनता करबै जे बाल बच्चा दूटा चारिटा जन्मेबै ओकरा पढ़ेबै लिखेबै ओ। परिवार के आगे बढ़ेबै से के शौक ओहि दू सिहनता चारि टा बाल बच्चा जन्माबऽ के तऽ सोच लेलियै लेकिन ओकरा रहऽ के लेल सोचलही है उहे झोपड़ी में चार झोपड़ी बगल से बना देबै ओ, लेकिन झोपड़िए बनै छै। हाँ झोपड़िए बनेबै कोठा कोठा महल नहि नहि बनेबै। हमरा महल नहि चाही महल में जेतै रहै लए हमर जेतै महतारी झोपड़ी में कहतौ ने मनमे अगर घर बनबै छौ कोठा वाला तऽ ठीक छौ हाँ। कियाकि एते दिन से हम सुनै छलियै कि आब बनतै तब बनतै कोनो बात नहि छै साल दू साल दिक्कत होइ छै लेकिन एते एते दिन दिक्कत होइ छै लोकके घर नहि बनतै तऽ नहि होतै तऽ दोसर बियाह कऽ देबै हाँ तऽ कऽ ले कोठा कोई वाला। दिक्कत नहीं तू कऽ ले हाँ। काल्हि के हमका चखने तू कऽ ले हमरा छोड़ के चल जो तऽ के आ देख से दोसर के रे, रहबै तऽ के मुंह पर कुत्ता से मुतबो किया नहीं ए, कोई एक बोलाया 75 आया ओ कहाँ के चीज एक छी? बोलाया 75 कहाँ आया के चीज कहे छी? के चीज है कन कहे हमरा कथी भेली हन कथी भेली हन सरधुआ रे झोपड़ी में नहीं रहते कमकोरिया। महल बनाते कई दिन के बाद कहते महल बना के हमरा एसी लगा दिया फ्रिज लगा दिया टीवी लगा मर्दावा तोरा चक्कर में बिकल जेते ना। भिखारी भेल जेते खूब की अखन तऽ बुझाइ धान पीछे पीछे लटकल रहै छौ धान पीछे पीछे लगता चुपचाप खाना ला दिमाग के दही नहीं कर जो कार के खोग जेन देवता रहतौ तेहने पूजा करबो तेहने आरती उतारबो कार के खेबो तो हम कार के खेबो तो तू कथी करबी तऽ नौकर छियौ की तो हमर कहना मान छै तोहर कहना मानी नहीं मानबो तोहर कहना हाँ नहीं मानबे तऽ नहीं मान। बनेबो कोठा के घर तो नहीं बनेबो तऽ आइ तऽ सपना में खाना देखत बना रहिहे। देलियै काल से ओहो नहीं करबो हाँ, तऽ तऽ नहि पाँचो औरी सुट सुट जतौ मुँह में। खेबै केना तू देखी जो। नहीं होतै तऽ अपने से आ जो ना काल से न करबै ना नून हाँ ओहिमे उझिल देलियौ बोहक पोता तऽ तू देख रखी है चल लोक सबके होइ छै जे ए सुन सुन कथी भेलन एना केना बजै छथिन एना किया बजै छियै जखन देखै छियै तऽ एना कऽ घोघ तानि लै छह आ कि लोक हमरा चिन्है नहि देखियौ तऽ घोघ तानि कऽ हिनकासँ नहि जेबै तऽ माथा उघारि कऽ जेबै से पहिले कहू ससुर भैंसुर लगमे लोक माथा उघारि लै छै केना बजै छथिन अच्छा ठीक छै ठीक छै बड़ा इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छै हमरा तबियत खराब भऽ गेल अछि तऽ की हँ, करियै हम डॉक्टरसँ देखा लथु ने हँ तऽ कनि जायब हम देखबै लए पटना जायब देखबै लए अच्छा रुपैआ जे देने छियै से रुपैआ दऽ ओहि लए जाइ छलियै हँ सुनत एगो चीज हँ पैसा देने छथिन हँ हमरो याद छै जे पैसा देने छथिन हँ। बुझलखिन डॉक्टरसँ देखेनाइ जरूरी छनि हिनका कोनो पाइ नहि छनि से बात नहि छनि देखा लौथ आ हम तऽ 2 महीनाके डेट लेने छियनि से पहिले कहू तऽ हमरा अभी नहि छै होइ छै पैसा तऽ हिनका हम दऽ देबनि लऽ कऽ। है कने बुझलखिन? रुपैआ नहि लगतै बुझलऽ पूरा शरीरके जाँच करेबै हम हँ। आँय कनि रुपैआ लगतै आ तू तऽ जहिया कहै छियै तऽ 2 महीनाके टाइम लऽ लै छह 1 महीनाके टाइम लऽ लै छह टाइम फेल कऽ जाइ छह टाइम देखथुन काका एगो टाइम फेल कऽ गेलै हम बुझै छियै लेकिन जुबान जुबान होइ छै लोकके बुझलखिन जे ई सोचै छथिन ओहन आदमी हम नहि छियै हम बेईमान नहि छियै हिनकर ईमानदार छियै हिनकर पैसा हम लऽ कऽ दऽ देबनि बुझलखिन एहिमे बेईमान आ ईमानदारीके कोन बात छै आँय अखन तऽ तू कए गो डेट हमरा देलह तऽ अखन तऽ हम बेमानी बुझबह ने। तऽ नहि अखन देलियै बेमाने ने, बुझबह सुनू, ने। नहि देलियै ने तऽ बुझै छथिन जे बेईमान छै, आ जब दऽ देबनि तब तऽ नहि बुझथिन, तब तऽ बुझथिन ने ईमानदार छै। हिनकर हम राखि लेबनि तऽ हम राजा भऽ जेबै। देखक केना बजै सुना छथिन सुना से कनिया कहत सुना पहिले। हमर बात सुना। कहत। लोक ककरो पाइ लै छै ने हँ। तऽ नून रोटी खाइ छै। हूँ। नून रोटी खेलक आ कर्जा वाला के पहिने कर्जा चुकता कऽ देलक जे हमरा तगादा नहि करा, जकरा इज्जत होइ छै। अच्छा। हँ, आ जकरा इज्जत नहि होइ छै, दू कहबे करतै ने, एना कऽ झाड़ि लेबै। हँ, कथी छै, जहिया मन हेतै तहिया देबै। तऽ एहन व्यवस्था बना कऽ राखबह तऽ आइ तऽ दऽ देलिअ, दोसर बेरसँ मरैत रहबह, मरल सैया पर बैसल रहबह, पाइके जरूर हेतऽ, पाइ नहि। देखथुन, एना नहि बजथुन। हिनकर नेने छियनि तऽ किछु बाजि देथिन से नहि चलतनि, बुझलखिन? आ ओ मरल से जिया पर हम सुतल रहबै कि सुतल रहबै से ई जनै छथिन से पहिले कहत। नहि। नहि देलियै ने तब ने बजै छथिन। ककर दिन केहन होइ छै केओ नहि जनै छै, बुझलखिन? कखन समय बदलै छै ककर से केओ नहि जानै छै। एना जे बजै छथिन से नहि देलियै ने तैँ अरे कहै छथिन। हमरा दऽ देने इलाज छथिन की? सुनऽ ने। ई की हमरा कहै छथिन? सुनत ने, की कहै इज्जतदार लोक रहै छै से पहिले कहत। तकर मतलब हमरा सबके इज्जत नहि छै तै ने बजै छथिन से कहत पहिले। आइ दऽ देलियनि तऽ इज्जतदार लोक भेलियै, आ नहि देलियै, हमरा पास तकलीफ भेलै, दुःख भेलै, कष्ट भेलै, तब ने नहि देलियै, मजबूरी अरे भेलै तऽ ने, नहि से हमरा पहिले कहत। जरूरी छलै तऽ मंगै छलियै। मांगै छलखिन ई आँय? सब दिन, लेकिन हमरो दै के हिनकर सूद चलै छनि, फ्रीमे नहि हम राखने छियनि। अच्छा। सूद चल तऽ तऽ एकर मतलब ए सुना सुना, एकर मतलब छै जे कहि देलियै जे हमरा बीमारी छै तऽ मने मन सोचि रहा कि बुढ़बा बीमार छेबे करे, मरि जेतै, मरि जेतै तऽ पाइ पचि जेतै। ए सरो पर चलि जेबह तऽ पाइ असूल लेबह तोरा सँ। की जे कहते से हम करबा। कहते मोगी हगे तऽ हगे मुते ये। हाँ, की कहू, परेशान छी हम अपना बहू से। हम तऽ बियाह कऽ के बुझी फँसि गेली। कल बियाह करै छै लोक दिन राति बुझियो हमरा से झगड़ा करे है, दिन राति झगड़ा करे है। कथी ला? कहे कि कोठा के घर बना देला, पक्का के मकान पिटा देला। पक्का के मकान पिटा हाँ। देला तऽ पिटा दियौ, ई कोन खराब बात कहै कहाँ यहाँ से से कहू पिटैये पहिले। कहाँ से पिटैये बुझियो? आँय, घर के खर्चा, बाहर के खर्चा, इधर उधर, दूध उध कथी कहाँ, राशन पानी जोड़ते जोड़ते बुझियो हालत खराब भऽ जाए। कतऽ से पिटेबे पक्का? तऽ समझा बुझा दियौ जे एना नहि करू। समझे नहीं है। दोसर नैहरा के शौख देखै है। कोई नैहरा में कोठा पर हम सुतै छली, कोठा पर धान गहूम सुखबै छली, तेनाहिते हम इहो पर सुखायब। नैहरा में हम पोछा लगाबै छली। ई तऽ देखियौ छेबे करे, नैहरा में जे लोक के रहै छै तऽ उएह चीज करे के आदत रहै छै, बुझलियै ने? आ ई तऽ झोपड़ी में कथी है? रहे वाला औरत तऽ झोपड़ी में नहीं रहै है। अरे रहै वाला औरत कतौ बसे वाला रहै औरत छै। नमक रोटी खा के नहीं रहे, भूख दुख सुख काटि के नहीं रहै है। से तऽ रहिते छै, बुझलियै? लेकिन आब कनिया के की मन में छै से तऽ अहीं जानबै, हम सब देखै छियै, देखै छियै, हम छोड़ि देबै। अगर इच्छा होत ओकरा रहे के तऽ रहतै, नहि होतै तऽ चलि जेतै कोठा वाला घर अपन बाबरी वाला बर देखे चलि केना जेतै? बियाह कऽ एलै हन तऽ देखियौ कनि दिन रहतै ऊपरमे है मन, लेकिन फेर नीचाँमे है भऽ जेतै। हम की कहू, हमरा तऽ अपने घंटी बुढ़बाके पैसा लेने छियै, बुझलियै? आ बुढ़बा तते बात कहलक हे जे की कहू, कहै छै सारा पर चलि देबऽ तैयो पाइ असूल लेबऽ। कहू अहाँ, कहलियै हन हम नहि देबै, आइ तऽ गाँवमे ककरो बेमानी कऽ लेलियै हन, ताहि खातिर बुढ़बा बेजती बेजती केलक हे। ओकर तऽ बुझलियै? काजे है, पैसा हँ? दऽ देता, गाइरो देत, ओकर जे काजे दुनिया के है। नाटक ऐसे नहीं तऽ नहि देत तब ने। नहि हमरा घर में बुआ अपने दुनिया के मजबूरी भऽ गेलै, ताहि दुआरे हम की पैसा कहै लऽ छी कऽ नहि अहाँके देलियै, अलगे दुख है, हम बुझलियै? अपने दुख से हँ? परेशान छी। आ रास्ता अपने चलैत बहुत से मे टोकि परेशान देलक छी। है, बुझलियै? अहाँ तऽ बिना मतलब के परेशान छी। देखियौ, आप तऽ फैमिली के बात है, से पहिले कहू। ओकरा समझा बुझा दियौ जे की कहै छै, आइ भने लोक के कुटिया रहै छै, काल्हि भने महलो होइ छै, से पहिले कहू। आँय, से तऽ हमहूँ हेबे सब दुख करै। सुख काटि कऽ छियै कि नहि छियै से पहिले उहे कहू। ने कहै छी। आँय? सब्र करते सब्र के फल मीठा। आ तुरंत जे कहते एटे टाइम तऽ कतऽ से बना देबी हम? कतऽ से बना देबै? ई बात तऽ सही छै, तुरंते कतऽ से चलतै, लेकिन तऽ व्यवस्था सब कुछ के होइ छै। सुनू ने, बूंदे बूंदे एना तालाब हेतै भरै ने तऽ छै। कनि हमरा घर पर कनिया के जाके समझा बुझा देबै आ कहबै। अच्छा ठीक छै, अहाँ कहलियै हन। नहि तऽ हम बुझा छोड़ि समझा देबै, दूटा मे से बुझलियै? एकेटा करबै। हम छोड़ि कतऽ से के कोठा ला के देबै पक्का के 17टा मकान। बियाह करबै अहाँके बड़ी लोकके मूर्ति मे। तऽ हम कथी करियै? माथा हमरा खराब कऽ दे, खायल दाना पचे दे, आ खाना नहि निकालि के दै है। खाना नहि निकालि नहि। के दैया। आ सुनू ने, एकरा प्यारसँ समझेबै, बुझलियै? आदमीके कतबो महादेवोके पूजा करै छै तऽ ओहो मानि जाइ छै। आ ओ तऽ कनिया छी अहाँके, से पहिले कहू। आँय, ओकरा समझेबै बुझेबै बढ़िआँसँ तऽ बहुत नीकसँ मानत दानत, बुझलियै? आ ओ जे देखने छै ने कोठाके घर, ओकरा माय बापके यदि अहाँके एहन घर देखलकै तऽ ओहिमे नहि बियाह करबाक चाही। हमरा कोठा के घर बुझलियै? बुझियौ झड़क मारै है। देखियौ तऽ झड़क पाइ मारै छै है। अहाँ नहि बना दै नहि छियै। से बात नहि, झड़क मारै है। से पहिले आ कहू। झोपड़ी में जे ठंडा आबै है बुझियौ बिना पंखा के कोठो ठंडा। घरमे अथी झड़क नहि मारै छै ठंडा, उतारो बढ़िआँ घर भेलै जे नहि पानि पड़त नहि कुछो। अच्छा नहि, ठीक है, कते जेबै सुन्दर तखन घर भेलै। समझा देबै। ठीक। कथी लए बजेलकै या लाली बौआ के लाली? ए मौसा। हाँ। गोर लगै छियौ। खूब खुश रह। समा देने छली। हाँ चल न अंगने में। अंगना में छोड़ा ने, अंगना में कथी जेबै? हाँ, की बात कह न कनि एहिठाम। सामान देने छलियै एहि लेल कि देखो ई नहि कहिया कि बियाह करै ले छौ ताहि दुआरे हम कहै छियौ किछो तोरा। हाँ। बियाह कराइ लोकके तऽ नीकसँ करा दी की। आँय लोथ हम मानै छी कि लोथ लाँगरसँ नहि करा देलहु बियाह तो हमर, लेकिन कते बड़का झूठ बजलहो से कहू। आँय बियाह लगलै, बियाह लगली तऽ तो की कहलहु कि लड़का बाहरसँ कमाके पाइ आनले है, कहै छी घर पहिने बनायब तब हम किदनी बियाह करब। तऽ तो कहलहु माय बाबूके जे बियाह भऽ जेतै तकरा बाद किदनी घरमे हाथ लगा देतै। 6-7 साल बियाहके भऽ गेलै। हाँ। आ मौसा देखू तऽ एहने घरमे हम गुजर करियै। आँय साँप गुजर घुसै छी से घुसै छी, भात तरकारी नेने बौआइत रहै छी, एम्हर नुकबै छी ओम्हर नुकबै छी, कुत्ता ढुक जाइ गे छी। बौआ आँय? सुन सुन आ सुन केहन घर के हम छी पक्का कोठा में रहे वाला से तऽ ए तोरा बुझले लड़का छौ। तऽ एकटा लोथ लांगर सेहो छलैया, विकलांग छलै, कमाइ बड़ छलैया, ओकरासँ यदि करा देने रहितियौ तऽ कोठेमे रहितै, चारि चारि टा नौकर चाकर लागल रहितौ, लेकिन से हम नहि केलियै। हँ तू हर तऽ माय झूठ किया बजला हो कि घर में हाथ लगाबऽ वाला छी? अरे भाई तऽ आब घर में हाथ लगबऽ तऽ वाला की भऽ गेलै आब? अरे नहि बनबऽ के मन छै। देखी होइ छै कि रुपैआ पैसा सब चीज रहतौ, लेकिन ओकरा कहावत छै ने, समयसँ पहिने आ भाग्यसँ ज्यादा ककरो नहि भेलैया। कर्मो करऽ पड़ै आँय? छै ने। करबे करतै ने आँय? करम, आ ताहिके लेल जे एना तू नाटक करबही ताहिसँ हेतौ? हैं नाटक केलासँ बेसी नहि बुझाइ छौ तोरा? बेसी दिन भऽ गेलै 6 साल 7 साल। अरे ठीक छै बियाह कलकै तऽ कहै छै जे 1 साल ने 2 साल हाथ खाली रहल होतै तऽ घर नहि बनलकै, लेकिन अखन तऽ आब 6-7 साल बियाह के भऽ गेलै, कमा के घर नहि बनतै लोग? हैं हम कोनो कहै छी कि अरे- हमरा बाप जकाँ हवेली बना दियौ, अरे अहाँ हमरा बनेबे दुइए गो कोठली बना दे, एके गो कोठली बना देतै ने हमरा, हमरा अरे दिक्कत बनेबे होइया। करतै ना, हमरो भेटतै, हम ओकरा समझा बुझा देबै नीक जकाँ। आँय की समझेबो? लेकिन लू बियाह लांगर से कऽ देतियौ। देखा बियाह करैयहु केकरो तऽ नीक नीक से करैयहो, नहीं तऽ एहन बिना घर दुआर वाला से नहीं करैयहो, हमरा बहुत दिक्कत होइया। है तऽ आब ओकरा पेट में घुसि कऽ हम देखऽ गेलियै जे बियाह के बाद बदलि जेतै। अब तोरे कोठा वाला घर छौ, हमरा आँय? एते दिक्कत होइया तऽ तू अपना ओतऽ रखबाउ हमरा 2 दिन न 4 दिन, एहन होतै तऽ हम चलि जेबो। है की भऽ रहल है? आँय? अरे कथी हेतै रे, बियाह तोरा दुनू के नहि करेलियौ कि हम जे छै से टेंशन मोल लऽ लेलहुँ। हाँ, एहि दुआरे सही केलहा तू। आँय? सही कहल हा। ई गर्दन में ढोल हमरा बांधि देल हा। दिन रात हमरा से झगड़ा करते रहे, लड़ाई करते रहे, कोठा के मकान वाला, कोठा के मकान। आई झोपड़ी खराब है। बियाह करे के तऽ झोपड़ी झूठ के कोनो ते महल से बजलै। कम है। बियाह करे के तऽ झूठ के ते औरत बजलै। खाली नीक रहे के चाही। हाँ। ओहे झोपड़ी के महल बना दे, स्वर्ग से सुंदर बना औरत दे। नीक रह के चाही आ मनसा कम करी होय के चाही, जे बसतै किछो करतै किछो। देखा काका तू छुटल छुटा हमरा करा हाँ दा। करा दा। बुझला? मौसा तू हम हमरा ओते छुटल अथी में छुटा लड़ै करा छी। दा, हम करा एकरा दा। से तलाक चाहै छी। हम हूँ एकरा से तलाक तंग भऽ गेल छी। जे जे हम मर्दाना पक्का के ने मकान कमौनी एगो के दूगो सुखी से रुपया। नहीं रख सकै। है, कथी एगो बजै छै? दूगो रुपया पक्का के मकान में रोक तऽ ढीला भऽ कथी जाए। बजै छै? कोई बियाह कोई ठानि के देखे, घर कोई छानि के देखे, तब पता चले कि दुनिया कते बड़का है आ की है। अरे नहीं वो बुझै छै, तहू नहि बुझै छै। आँय तो 17 टा मौगी करबै, 17 टा तो भतार छुट्टा करतै, छुट्टी ताहि से करबाबा बचतै। ना, हम एतऽ से जेबै तऽ फरिया ए लेबै। फरिया जतऽ लेबै। से होतै फरियाबै, एना छोड़तै। एकटा देखा, कहलकै- फरिया ले ना। एकटा- एकरा तू ढिमकी डालै छी, फरिया ले। एकटा घर नहि छनि ताहिके लेल छुटम छुटा करै। तऽ करब ना तऽ की साया छै तऽ हम दुख करू घर दुआर के? तोरो घर नीक नहि नहीं है। होतो मौसा, तोरा उ कोढ़ी घर फूट नहीं जातो। है। आब देखी मौसा उ तोरा घर कोढ़ी नहीं फूट है। जातो, मरत काल तोरा उ लेंगड़िया पिन्हबा बथान है, पड़तौ। दलान है। एकर आदत है, हमरा खेल दाना नहीं पचे दे दिन था, खेल दाना नहीं पचे दे। कमा कमा के जे आनै छै सब दिन, कमा कमा के आनै छै। ऐसे नीक तऽ लोथ लांगर से हमरा बियाह भेलै जे हाँ, कम से कम हाँ। ओकर धनो हम कहै छै अजबार अजबार ओकरा खुएतियै। कैला नहीं। हैं? अच्छा है। तो हाथ पर छिते छुआ बेटा तैयो। बाप माय के फोन कर ल जा। हाँ। हमरा माथा के तू अत खराब नहीं कर हमरा। अरे तोरा घर चाही ना, घर बनेबही ना। अरे तऽ घर हमर हैये झोपड़ी के, तब कथी कोन हम घर हम बनेबै? रुपैआ दै छी। हँ रुपैआ दै हम छी, जहिया मन हेतौ तहिया। ठीक छै दिमाग खराब करै छै। जाउ। कहाँ जेतै? घर में नहीं जेतै। चुपचाप जो, दिमाग नहीं खा, जो जो तू जेबी घर से बाहर। आहि रे बा रे, घर बना चुकर मन से रे, घर तू बना ना। लाबा 50,000 रुपया लाबा तऽ। हँ तऽ तू अहिया हमरा एहिठाम, हम तोरा रुपैआ देबो। आब बियाह करा देने छियौ तऽ ई घेघ तऽ हम जे छोड़ायब ने अपन। मौसा आँय? 50,000 में नहीं होतै, एक बेर 50,000 दऽ देबहु ने तऽ ई घर के छान के छोड़ देतै। अच्छा। 2-2.5 लाख एक बेर दहु जे छानतै या ढाल देतै, अपन कमा कमा सधतै। सएह ने। हाँ। अच्छा चल देलियौ देलियौ। कहू ने ओकरा। बियाह करा देने छलियौ ने से पाप कटा रहल छी। हाँ चल बुआ, 2-2.5 लाख रुपया जे लगतौ ना, और तोरा लग किछु पाइ हेतौ ना? हाँ कनी मनी रखने छियै। हाँ तऽ कनी मनी रखने छी तऽ नहि हेतौ तऽ ताबे छत नहि पिटब, है एल्बेस्टर दऽ दिहे। चल अखने चल। तो तारब ये कोठा के बात होल एलबे चल दऽ रे दिए वाह एहि लड़का छै नेंगरिया पिलुआ ओ फसत मौगी जे कहे से कर ना आइ काल्हि मौगी के जमाना है जेहे कहे से हम कह कोठा लता कर। केले छी ई चदरा धऽ दिए की दोली एलबेस्टर एलबेस्टर देखे जाउ हमरा ओतऽ पैखानो पर न धैल छी शौचालय पर देखले जाउ हाँ ओहू पर छते ढालल छी अच्छा चल पहिने काज शुरू कर ले हाँ करबे शुरू चल हमरा पैसा दऽ चल दै पर छियौ जेबे अखने। कर बालू सिमटी हाँ। वाला रॉड वाला के छड़ वाला के सबके हाँ। पैसा देबे आब मन खुश भेलौ घर में हाथ लागि जेतै तब बुझबै हे भगवान अरे हम ही राजमिस्त्री में काज कऽ देबो तोहर दिमाग साफ चौपट भऽ गेल छौ हाँ। बुझि गेलियौ ने बियाह से पहिने तू जहन छला ने आब नहि छै बुझली ना लगैया हमरा कि गाम घर के कोई जनानी सब चल ना काका। चढ़बै बढ़बै छै ए, हम बच्चा छी।